ले जा जा, ले जा जा, छागर पाठी बकरी ले जा जा, गुजरातिया बकरी ले जा जा। कथी कथी लेबी बुआ रे? साइकिल मात्र रे। और कथी? और कुछो ने। और किछो ने लेबी? अहाँ। भेस्ट आर नहीं लेबी? नहीं। आ साइकिल ला की करबी? पढ़े ला जेबै। ए बाप रे, हमरा आर के पढ़ाइत रहिए तऽ बोरो ने भेटैत रहे, एकरा साइकिल लए कऽ स्कूल जेतै तते ने स्टैंडर्ड भए गेलै ने। विद्यार्थी जी की झड़ ले जा जा विकासी बकरी, लोकल बकरी, रसी रस हाँक ना रे। देखी तऽ हमरो घेर लेते। गाड़ियो चले छै रोड में जे चढ़ियो ले छै। हाँ रे बुआ, तू घुर जो ना, तोरा ला हम ने वो साइकिल कसे का नहीं तो हमहूँ जेबै। चल हमर कपार यो हो जाइ छै। ए बकरी का मन नहीं है बेचे की बुआ रे। ई बकरी अपन 5-7 टा बच्चा बिया छलै ने। हाँ। आब देखी ना आइ काल्हि में की भए गेलै। अरे छाग रो जाइ छौ संग में बुआ रे। हाँ। बोकरा चीजा दे। जा दो, जा। चल बुआ रे, ले जा जा छागर पाठी बकरी, गुजरातिया श्यामाना चरका उजरा गोला काने देखै छी बकरी के। सुन हो भैया, सुन न, बकरी बेचै छियै? हाँ। बकरी छागर सब बेचै छियै ना? बकरी बेचै छियै, छागर बेचै छियै, पाठी बेचै छियै, ओकर बच्चा बेचै छियै, तकर बच्चा बेचै छियै, से तकरो बेचै छियै। बच्चा बेचै छियै? हाँ। अच्छा ठीक है, बिजनेस शुरू करे ला बकरी खोजै छियै। गोहाली बनेने छियै ना नया नया? ई गोहाली अहाँ के छी? हाँ, हमरे है। बड़ा सुनर गाय बकरी यऽ। तकरी किछ नहीं, खाली है, ताहि दुआरे कहै छियौ बकरी किनबै कहि कऽ। कहू तऽ, हाँ, तऽ दाम कएटा लेबै? बताउ। हमरा सबटा लिए के है। सबटा ये? हाँ, सबटा एके बेर में लए बुआरी लेबै। तब तऽ अपना बाजारो ने जाय पड़तै ने रे बेटा? हाँ। तऽ ले लिअ ने। बेटा यऽ? हाँ। ए, कते में पढ़ै छी बौआ? एक में। एक में पढ़ै छियै? हाँ। अच्छा ठीक है, नीक से पढ़िया। अच्छा कहू अहाँके तऽ। धिया पुता नहि भेल यऽ? नहि भेल, बखर एके साल भेलै शादी के। हे, एके साल तब ले हाँ, ली। ये। ई बकरी जे 13 टा बच्चा जन्मै छलै, बुझलियै? वाह। हाँ, जहिया से एके बेर में 13 टा बच्चा हाँ। बच्चा जन्मैया। जहिया से सैनिटाइजर आरू छिटलियै तहिया से और 14 टा दिए लगलै। ई जानवर सब में लागू होय है कि आदमियों सब में? हमरो साथी तो सैनिटाइजर लगू है, कहाँ बच्चा होय है ज्यादा? आदमी प्रयास करते तब बच्चा है छै कि जुलूम आदमी छै यार। किया केना ने केना बजै छै। लिअ चलू चलू अंदर गुहाली घर चलू। अरे हम हाँ रे, ई सबटा लौट। बकरी चलू। उठा। लौट, चल, चलू। जा। चल। ओए, लेबै तबे जेबै, नहि लेबै तऽ नहि ये जेबै। कहै छियौ न, गुहाली घर बनल है, बकरी लेके बिजनेस शुरू करबै कहै छियौ, तऽ अहाँ बाते नहि मानै छियै। ए उधारी पुधारी नहि हेतै बकरी से कहि देलियौ। ये सुनू, ई गाम में ककरो केकरो लग में हमरा उधारी नहीं चाहिए, विश्वास बोरे करू। बेच देबो रे। हाँ। हाँ? हाँ। एहिठिना आबो, आबो। साइकिल कीन लेबै ना रुआ? हाँ। बौआ के साइकिल किने के है? गाड़ी तो देखे में नीक है। हाँ, दाम करू दाम। दाम अहाँ करबै कि हम करबै? ओए बकरी के 3600, एकर 4000, एकर 4500, एकर 4000। 3600, ई बड़का बड़का के 3600 आ ई छोटका के 4000। एकर हाँ। विशेषता? एकर विशेषता ई छै, ई अहाँके छागर छी। हाँ, ई तब? जे छै से बहुते बकरी अहाँके दए सकैया। तऽ ई नहि दै है, ई तऽ सबसे ज्यादा दै है अरे ना? एकर बगैर ई नहि दै छै। अच्छा ई वाला बात भेलै। हाँ, ई वाला बात भेलै। तब उ सबके दाम कहू तऽ, उ दुईटा के। एकर 4000। एकरो 4000, एकर एकरो 4500। 4000, ओकरो चार हाँ। हजार। महंगा नहि कहै छियै, हमरा बुझाइ अहाँ अरे नहि लेबै तऽ छोड़ि दियौ, नहि लेबै अरे तऽ सुनू न, लै छियौ, देखै छियै गुहाली घर बनल है, नहि लेबै तऽ केना के बिजनेस चलता? तऽ पकड़ू। ओकर दाम? एकर दाम 3600। 3600। नहि नहि, 4500, 4500, 4500। अखनी भखरे कहलियै 3600 आ 4500 ए, केना के? जवान छियै, हुइ जाइ छै ना। जवान वाला बात नहि भेलै, अहाँ मन मूर्खी करै छियै। आ जे तऽ नहि मन- लेबै तऽ लऽ जाइ छै, हमरा बाजार हटिया छै। लिए के है तऽ अहाँ जेना दाम कहलियै ने, कनि हमरा चक्करो तक्करो लागि गेल, कनि मिला कऽ हँ तऽ कहू ने। चक्कर आबि गेल तब अहाँ बिजनेस नहि करा सकबै, बुझि गेलियै? लऽ टूट पूजिया ग्राहक छै, हटाउ। लिए के है। एकर दाम कथी कहलियै? 3600 ना? हाँ। अरे क्या बेर में दाम 4000। बुझे बुआरी? हैं? फोन कर दे एक बेर हटिया छियो ने, हम लेबै। अहाँ जेना दाम कहलियै ने। तऽ 100 टका घटाइए के लो लो। 100 टका घटाइए कऽ? हँ। घटा कऽ एक एकर अरे दाम। बेच लै छियै ना। आ सुनू ने। हँ। ई सबके टोटल मिला कऽ तऽ हम नहि सकबौ दै ला। अहाँ कहलियै ई ज्यादा बच्चा दै है, तऽ एकटा लऽ लेबै तऽ बच्चा दऽ देतै, जे ज्यादा भऽ जेतै गुआली घरमे, तऽ हम एकेटा लेबै। हँ, तऽ भए गेलै, जाउ, नहि बेचबै ए हम। सुनू ने, दै छौ ने, जते दाम कहबै ततेमे दै छौ अहाँके। ई बकरी के कान देखै छियै? कान तऽ देखै छियै। देखै छियै? हँ, देखै छियै, नीके है, लेकिन हमरा ई लैके है, ई एकर विशेषता ज्यादा है। हँ, तऽ विशेषता एकेटा हम नहि बेचै छियै। चल चल। चल, ये सुनू ने। नहि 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 नहि। सब नहि लेबै। लेबै। अहाँ बाते नहि बुझै छियै। देखै सुनर में जेना लगै छै मुल्क टका पैसा वाला लग करै छै जे केना जेना अथी जकाँ। पाइ नहि, पाइ नहि यऽ हमरा लगमे, बुझू ने बात। हँ, तऽ पाइ नहि छै तऽ फैक्ट्री केना खोलना छै? तऽ अहाँ एकर विशेषता कहलियै अहाँ ने। बकरी लए लिअ, एहिसँ 4 बार पाइ अहाँके हैत। ताहि दुआरे कहै हे छियौ। दे दिअ ने, हे हे गर्दन मे दे लिअ, सबटा लए लिअ। केना केना बजे है? हम ई कैला बेचबा? ई हमर मंगलसूत्र है, हमर पति देने, हम नहि देबै अहाँके। ए, पति दाढ़ी कटे वाला देखै छै? दाढ़ी कटे वाले जीना मन चीना बजे है। ओ नहि लेतै। अच्छा, चल। मिला के दाम कहू सब। हम रे बुआ रे, हम रे। ओए, नहि लेतै। जाइ छियै ये। नहि लेतै। बकरी लै छी, सुनू न। हँ, तऽ पैसा लो ने। दै छियौ न, तऽ ई पूरा टोटल मिला कऽ कते दाम मे देबै? टोटल मिला कऽ 45 दूला 9, 9000 आ 3 9 3 12,000 आ 4000। कते भेलै? 12,000 4000 कते भेलै बौआ रे? कते भेलै? तोही पढ़ल छी कि हमरे कहै छी कते भेलै? यौ, 16,000 12,000 आ भेलै। 4000, 1000, 2000, 3000, 4000, 4000 मे सँ 12,000 गेल छियै। अरे, हम जोड़ै छियै, 13,000 मे कह एक जोड़ि देलकै तऽ कते भेलै? 16,000 कहै छियौ न टोटल। हँ, 16,000, 16,000 लो। तऽ 16,000 अखन तऽ हमरा लगमे नहि है। तऽ ओना से घुरबै तऽ देबा। आ घुरबै तऽ कतऽ से एतै पाइ? सुनू न। अरे हम पैसो लेबै नहि। तऽ एकेटा लेबा। नहि, एकटा नहि बेचबै। चल बौआ। चल। एकर दाम कनि ज्यादा दै छियौ ने अहाँके। नहि, नहि लेबै। ए, बकरी लेना यऽ? लेना यऽ। देखै छियौ, गोला गोहाली घर खुलले है, कोइ नहि है, तऽ केकरो ने तऽ राखे पड़लै ने, केकरो ने केकरो का। तऽ एकटा अथी दे दियै ने। कथी? ओहिमे से एकटा सिकड़ी दे दियै ने। ये सिकड़ी तिकड़ी, हम सिकड़ी तिकड़ी नहि देब अहाँके, पाइए दै छियौ। सिकड़ीमे आँख लगबै? हँ, तऽ लाउ ने पाइ। हमरा तऽ बकरी बेचै वाला से ज्यादा चोर बुझाइ है ई तऽ। आइ सुनो, हमरा ई बड़का वाला लेके है। हँ, तऽ लिअ बड़का वाला, पैसा लो। दै छियौ पैसा। लो। अहाँके कते कहने छलियौ? 3600 ने भऽ गेलै, 3600 लिअ। जाओ जाओ, ना जाओ बौआ रे। चल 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 चल। अई बकरा फ्री में दै छियै, ओकरो छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे। हाँ, जो चल। फ्री में दऽ देतै, बाप रे बाप, कते मनकारी आदमी। बूढ़ भए गेल रे, क्या बियान बियाल छलै बौआ रे? पैकार 500 टका नहि दै छलै, 3600 टका देलकै। चल ने, माले माल भए जेतै। हाँ, चल। तोरा साइकिलो कीन देबौ आ तोरा बियाहो कए देबौ। नहि रे बौआ, चल। ले जा जा, 3500 टका गोटा ले जा जा। बौआ रे, भूखो लगलो हो? नहीं लगल हम। तो नहीं लगलो तो चल। हाँ।